पैसा रे बियाह तू नहि करबी आँय तोरा जिंदगी भरि रखैके छौ तू पूछी ने कि हरदम जे छै से बुढ़बे खोचारै छी पूछो पूछो कनी ढोरी देखाउ तऽ हाँ अहाँके दिमाग ठीक यऽ ने अहाँ तऽ देख लेलियै यौ एना किया अहाँ बाजि रहल छी ई देखाउ ओ देखाउ देखियौ पर करियौ ने भए गेलै आब आब कते ऊपर करियै कनी और हल्का उठैयौ ना ऐसे नहीं होया ने तो कहिनो खोइले ले ना ऐसे नीक इहे कहियो सबसे नीक दिमाग है कोई नहीं आके पास कि इहे आकर बाबला हमरा एते नो शादी करे ले देखो छौड़ा सबके जे कहलिए जे रे चारि गो पाँच गो कुर्सी लऽ आ ओहि काकीके अङ्गनासँ एगो कुर्सी टीटामा ठाढ़ करि देलकै हन आ ओहिना छै बाप रे केने गेल रे केने गेलही रे ई हमर बेटो जे छै ने से कहियो लोक नहि बनतै बाप रे सब सामानके यौ सुनै छियै की भेलौ माय गे अनही सुन न अथी आर ओरिया देलही नाश्ता पानी सब सब ओरिया आँय सबसे देलही ना ठीक छै सुन न जो दीदी के कहे कि जल्दी से तैयार कर देते भाभी का अब दीदी के जल्दी तैयार कर देते आ जल्दी या तो कनी ले ओ छोटका छोरा कतऽ गेलै रे छोरा छोटकिन मारे हमर घरो वाला छै ने से लोक नहि बनतै कहियो यौ केने गेलियै यौ नहि सुनै की छियै भेल जेकरा बेटी के घटकैती एते से मर्दवा एते नहीं फिकिर रहतै तऽ जा तऽ टेबुल लगा देलियै आसन देलियै हन कुर्सी एगो आनि देलियै छौड़ाके भेजलियै हन दूगो कुर्सी आओर लाबै लए दुनिया कतऽ से कतऽ गेलै लेकिन अहाँ अभी भी पुरने मॉडल में जीबू आँय ककरो द्वार पर देखै छियै एना वाला आब घर घटकैती के दैत अखन चारि गो पाँच गो कुर्सी लागल रहते रहे चौकी रहते रहे नाश्ता पानी के अधिक से व्यवस्था होते रहे देखियौ अहाँ घर में घुसल रहू देखियौ कुर्सी केहन सुन्दर हम लगा देने छियै एकर देखियौ तऽ अयतै गो तऽ एहिपर जे बैठतै गो कुटुम्ब तऽ आब की चाही भगवान अहाँ जिंदगी में नहीं सुधरब बुझलहुँ अगर सीधा करू सीधा करू कुटुम्ब बैठे छै ओना पर सुनू ने हँ कहली कि जे एतऽसँ अहाँ कतहु जेबै ने नहि बुझली हमके देख लै छियै बुच्चियाके कि जे तैयार आर भेलै कि नहि भेलै बुझली हँ देखियौ आ, हँ आ जे सब कमी छै से केना ओरियाबै छी एतऽ रहबै कुटुम्ब आबै वला ठीक छै जाउ देखियौ बाबू हँ बौआ अब कते दूर है घर लड़की के बस नजदीके आबि गेलियै हन तखनी से तू गली कुच्ची में बौआ रहल छै आबि गेलियै आबि गेलियै करै छै बस आबि गेलियै पहुँचैये वाला छियै हँ देखी इएह गेट छियै बौआ इहे अगना भेलै हँ चल ने अरे चिंटू छियै साहेब बनगी साहेब बन गई साहेब बन गई और सब कुशल मंगल हाँ ठीक छै बहुत ने बढ़िया अपन गोर कहियौ लगै छी हाँ आनंद रहू आनंद रहू बैसू बैसू अरे चिंटू छी रे अरे पानी उनी ला रे कुटुम आर आबि गेलै रे ए कहाँ छियै चिंटू के मम्मी कुटुम आबि गेलै गा जल्दी आओ कुटुम्ब आबि गेल हाँ हाँ नमस्कार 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 ठीक ठाक से एलखिन ना हाँ, आ, बहुत खुश रहू खुश बढ़िआँ। रहू खुश रहू खुश रहू कोनो आबैमे दिक्कत तऽ नहि भेल नहि नहि कोनो दिक्कत नहि भेलै कनिए कल बुलि कऽ आबऽ पड़ै छै गली कुचीमे तऽ हँ खरंजा रहै कनि तनि पानी आर पैसा लए कऽ। गेलियै रहए बाबू की भेलौ तोरा पानी खा लिअ पानी आर जे छै कनि पानी हैया बौआ के दे नहीं नहीं हम नहीं पीबे दियौ लियौ ने लियौ ने एते बड़का गिलास में हम नहीं पियब लियौ लियौ ने अहाँ लियौ। नहि हैया कुटुम हिनका अहाँ लियौ दे। ने नहि हमरा पानि आर लियौ, नहि लियौ। लागैया अहाँ लोटेमे पी लियौ अहाँ तऽ हमरा बड़ मन करै छी देखियौ अहाँ हमरा दरवाजा पर एली आँय भगवानके रूप होइ छै कुटुम्ब आ हमर कर्तव्य छै जे मान सम्मान अहाँके करी सुनू ने वो जल्दी करो ना कहाँ ना लड़की के देखेते फिर जाहू में टाइम लगता ना एते धरफड़ाइ छी कथी लाख लड़की देखै लए नहि एलियैन तो देखबे ना लेट भ जेते तब तैयार हेतै जैतै तब ने देखियौ हमर घरोवला नहि सुधरतै लिअ कुटुम नाश्ता करू नाश्ता खाउ ने खाउ ने लियौ ने देखियो हम सब कोनो धिया पुता छियै जे बिस्कुट देलियै खाय कर लए। लिअ ने नाश्ता की करबै नहीं खेबै लऽ जाओ लऽ जाओ नहीं नहीं लऽ जाओ अच्छा चलू लेनही चलै रह छी दियौ रह दियौ रह दियौ चलू ने तऽ रह दियौ नहि खेथिन चलू ने लेनही चलै छियै कुटुम कहै छै जाउ ने अहाँ रह दियौ ने एते दूर से एलियै हन भूख लागल यहाँ आँत बैठ गेल ओहो सुखल बिस्कुट एगो पार्ले जी एलै ओहो तू घुरा के भेजैत रही हैं एगो खैना से नहि कोई देखे तो नहीं है ना? नहीं कोई देखे, खाली नहीं, जल्दी जल्दी। हर भाई पर प्लेट रे, प्लेट कहाँ गेलै? प्लेट के हाथ छोड़ू ना, लड़की मांगबू ना। हाँ गोर लागू, गोर लागू, खुश रहू, आनंद रहू, सबके गोर लागू ना। भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै, एहन करू, खुश रहू। एने आओ बुच्ची, बैठू बैठू। पूछा बाबू नाम पता सब पूछा ना बउआ, पूछा ना यार, सब बूढ़ पुरान मरिया तू आ के जमाना। तू पूछा ना, बाद में पूछू, पहले तू पूछा ना। पूछी की नाम भला? फगुनिया कुमारी। फगुनिया कुमारी। आ पापा का? फोचाई महतो। फोचाई महतो। पढ़लो आर छो? हाँ। कहाँ से कहाँ तक? बीए तक। बीए तक बउआ रे, बीए तक पढ़ल छो। काम काज पूछो ना। ऐसा रे बियाह तू नहीं करबी हैं? तोरा जिंदगी भरि रखे छो, तू पूछी ने कि हरदम जे छै से बुढ़बे खोचारै छी, पूछो पूछो। तू पूछ ले, तोरा पूछल भऽ गेलै? हमरा पूछल भए गेलै। अच्छा ठीक है, तब हम पूछै छी। हाँ पूछी। सुनू ना कुटुम, कन हम लड़का से किछु किछु पूछि लेतियै। अच्छा पूछि लेबै, कनी एने हरिया फरिया नहि पूछि सकै छी, पहिले अहाँ पूछि लिअ तकर बाद। देखियौ अहाँ पूछि लेलियै हमरा बेटीसँ, तऽ कन हमहूँ पूछि लेतियै लड़कासँ, तऽ तकर बाद लड़का लड़कीके अपन दितियै बतियाइ लए दुनूके, जे एक दूसरेके पसन्द छै कि नहि छै, अपन दुनू फैसला लऽ लेतै रहै। अपना सबके काम तऽ क्लियर नहि भऽ जैतै रहै। हाँ तऽ पूछि लियौ ने, तऽ हमर बेटा जे छै से एकदम हियाँ शादी बियाह बेर बेर नहि होइ है, ओहे बात तऽ हमहूँ कहै छी। एक बेर होइ है, जिंदगी के सवाल होइ है। आ ठोक बजा कऽ भऽ जाइ छै तऽ नीक रहै छै। तऽ अहाँके नाम की भेल बौआ? मंगला कुमार। बाबूके की नाम भेल? लाल बिहारी। लाल बिहारी। आ मायके? लालबती। लालबती। बाप रे, माय बाबू दुनूके नाम सेटे यऽ, केहन जोड़ी लागल, बढ़िआँ यऽ। तऽ काम कथी करै छियै बौआ? काम? हाँ काम करै छियै अथी वाला में, नल जल वाला में। ठेकेदारी लेने छियै? नहि अभी मुंशी। तऽ पाइप उठबै छियै? नहि, ओकर साथ माटि तर में पाइप नहि घुसियाबै छै, ओ खाद कोरै छै। हाँ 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 खाद कोरै छै। लेबर के काम? नहि लेबर के काम नहि, तऽ ओ एकदम कंपनी, पूरा कंपनीये लेने छै। ओ इंजीनियर, इंजीनियर जे रहै छै से? हाँ हाँ। अच्छा बाप रे, तऽ हमरा बेटी के भागे खुलि जैतै। कै हजार के तनख्वाह उठबै छियै? तनख्वाह के नहि पुछियौ, ई जे छै से रुपैआ भरि दिन कटै छै, काम गुने दाम। हाँ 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 कोई बात नहीं, कोई बात नहीं। 10,000 कमेतै तैयो हमर बेटी गुजर काटि लेतै, ओहि सबमे लूर बुझ छै हमरा बेटीके। तऽ पढ़ल लिखल कते छी बौआ? पढ़ल लिखल एकरा की पूछै छी? हमरा बीए कऽ के मे एडमिशन। देखियौ अहाँ से केना हम पूछब, अहाँ भेलियै बाप न गार्जियन, अहाँ से तऽ जे पूछैके हेतै से तऽ हम पूछबे करबै, जे कते दहेज लेबै, की सब सामान लेबै, ओ बात अहाँ से नहि पूछब। जे हमरा लड़का से पूछैके हेतै से लड़का से नहि पूछबै। अच्छा पूछू पूछू। अच्छा तऽ सब बात हम पूछिए लेलियै, आब की पूछबै? तऽ जाउ अहाँ दुनू अपन जे भी दुनूके बतियाइके यऽ, क्लियर करैके से करि लिअ, अपना दुनूके एक दूसरेके देख लिअ, जानि लिअ, पसन्द करि लिअ। ठीक है, कनि 5 मिनट हमरा अकेले छोड़ि दे, दुनू आदमी बात करबै। हाँ हाँ ओहि सब ला कोई दिक्कत नहि। देखियौ जियै मरैके आब अहाँ दुनूके साथमे रहतै, जीवन साथी बनबै एक दूसरेके, तऽ नीक जकाँ पहचानि लेबै तऽ बादमे कोनो दिक्कत नहि होइ छै। ठीक है, तऽ कहियो आबै लए हमरा साथे। जा बेटी जा, नीकसँ पुछियो हो आ नीकसँ अथी करियौ, जे पुतहु से सही सही जवाब दियौ। बोलो ठीक। पूछू ना की पूछे के यार? पूछब कथी, सब कुछ तऽ बाबू पूछे लेने है। हाँ तऽ फेर बजलियै कथी लेल? तऽ बस एहि दुआरे बजेली कि कनि अहाँके पूरा बढ़िआँ से देख लेती नीचा से ऊपर तक। हाँ ओतऽ नहि देखलियै की बाहर में? ओतऽ केना देखती कि अहाँके माय छलै बाबू छलै, तऽ सबके सामने में कनि शर्म भऽ जाइ ने। यौ तऽ लड़की लोग देखे ला आबै छै तऽ नाम गाम पूछ लेलकै, पढ़ाई लिखाई पूछ लेलियै, सारा बैकग्राउंड जानिए लेलियै, तऽ आब की जरूरी छै एते बात करैके? भऽ तऽ गेल, आब तऽ चलू ने। नहीं से बात नहीं है, कने बढ़िया से देखे। देखियौ शादी विवाह बार बार नहीं होइ छै, ठोक बजा के बियाह होइ ना तऽ कोई दिक्कत नहीं। हाँ तऽ हमरा तऽ देखे लेलियै अहाँ सब। हाथ छोड़ियौ ना, हाथ एना केला पकड़ने छियै? भऽ गेल, हाथ दुनू पर करू तऽ। हाथ ऊपर करिए? हाँ। कथला एतऽ हमरा एक्सरसाइज करे के छै जे हाथ ऊपर करिए? एक्सरसाइज ने, देखियो चला फिरा के देखबै ना अहाँके कहीं दाग नहीं है, कहीं हाथ में चोट तऽ नहीं लागल है, कहीं टूटल चलू तऽ नहीं। ठीक छै, ठीक छै, लिअ, हाथ ऊपर के लिए। पूरा ऊपर करू ना। हाँ। चलू ठीक है, अब नीचा कऽ लिअ। हाँ, भऽ गेल, आब चलू। रुको ना, अभी कहाँ जेबै? कनि जींस ऊपर करियौ तऽ। जीन्स ऊपर करिए? ओकरा उठैयौ ने, ठेहुना तक जायत। केना हेतै? जीन्स छै अहाँ लड़की हमरा देखै लए एलियै हन कि हमरा अहाँ हिस्ट्री बायोलॉजी पढ़वा रहल छी कि हाथ उठाओ पैर उठाओ, ई की छियै? देखियौ, देखबै, शादी विवाह बार बार नहीं होई। हाँ। तऽ पूरा देखब, जाँचब परखब, तकर बाद ने हम तऽ बियाह। कोनो हम विकलांग छियै? देख तऽ लेलियै, पैर ठीक छै, हाथ ठीक छै, आँखो मुँह कान सब तऽ ठीके छै। अच्छा, कनि चलियौ तऽ, चलि के देखाउ ना। यो तऽ चले के नहि एलहुँ संगे। अभी कन सामने में चलियौ ना। बड़ा बकलेल छी। भऽ गेलै? हाँ, आब कनि पीछे टर्न भऽ जाउ। हाँ, चलू, कनि ढोरी देखाउ तऽ। हाँ, अहाँके दिमाग ठीक यऽ ने? अहाँ तऽ देख लेलियै यो, एना किया अहाँ बाजि रहल छी, ई देखाउ ओ देखाउ? देखियौ, अब हमरा अहाँ से शादी होय वाला है, हम अहाँके पति भेलियै, अहाँ हमर पत्नी भेल, तऽ देखाइए देबै तऽ की भऽ गेलै? ई कोन गप कऽ रहल छियै? कनि देखाउ ने, हल्का देखाउ ने। ठीक छै, लिअ। कनि आओर हल्का ऊपर करियौ ने। ई कोन तमाशा छै, ऊपर करियौ ऊपर करियौ? करियौ ने अहाँ ऊपर, कनि देखबै तब ने, ढोरी कहाँ देखाइए अहाँके? हाँ। आओर कनि ऊपर करियौ, कनि देखैयौ ने ढोरी। बहुत अहाँ बेवकूफ छी, लिअ। कनि आओर ऊपर करियौ ने। भए गेलै? आब आब कते ऊपर करियै? कनि आओर हल्का उठैयौ ने। ऐसे नहीं होया ने तऽ कहिनो खोइले ले ना, ऐसे नीक इएह कहियो सबसे नीक। दिमाग है कोई नहीं अहाँके पास कि इएह अहाँ करबा वाला हमरा एते शादी करे लेल? हम बता रहल छी सबके, हमरा ई शादी केनो नहीं करे के। माय बाबू, जल्दी ने आ। की भेलो बेटी? हमरा ई शादी नहीं करे के छौ। की भेलो से? हम बस, हम नहीं करबो शादी, हमरा नहीं करे, कोई लड़का के चल जेतो वापस। की भेलै से कुछ हम जानबै ना, कह ना तू। अरे हमरा ये तो लोग ने कहे कि तू कपड़ा उठा, कनी चल कर देखा ना, हाथ ऊपर कर, ई सब हम करियै ठमा? तोरा हाथ के बहु पता सब्जी देखाइ छौ हमर बेटी रे? पूरा देखी ना। कि बैगन देखाइ छौ जे उल्टा का पुल्टा का तू हमरा बेटी के देखे ले एली हन? अरे तऽ शादी बियाह बार बार होय है कि एके बेर ना होय? तऽ छोट राजा के ना शादी होय बियाह है। जे तू करे ले एली कि तू हमरा बेटी संगे सोहाग रात मनबै ले एली रे? चल चल, तू सोहाग रात मनबै ले एली। सोहाग रात मनाई छोड़ा के तखन से परेशान के नहीं हमरा। चलू बाबू, चल गेलै साल बाबू, बुझा भागि गेलै हमरा। रुक ना, रुक ना, बहु पता रे, बड़ झटौना रे, वाला रे। हैं, बाप रे बाप! ओकरा तऽ खोज रहल छै, ओकर बाबू आ भाई जात, उ सब कतऽ गेलै? ये छोड़ ना, बोंग पोता और डरे भाग गेल हत। आइ तऽ सत बढ़ना से झटि गेल बोंग पोता सबके। ई लड़की देखे ला आबै छै कि बोंग पोता लागै छै जेना हाट के सब्जी खरीदै ला आबै छै, आ मच्छर तोरा मच्छर सबके के ना मछली गलती खरीदै ला छौ। आबै छै। तू सब पहिले ना देख कर करती रहत कि नहीं, जो अकेला में बात करही गन। उ तऽ हम छलियै तब ना अपना सेफ्टी के लेल हम तोरा से हल्ला कऽ लेलियै, नहीं रहतियै तब की होते रहे? देख बेटी, तू नहि खिसियाबऽ हमरा पर आ चिंता नहि कर, बुझलो? कहै छै कि जे होइ छै से नीके होइ छै। कम से कम एहिबेर ठेस लागि गेलै ने तऽ हमरा बुद्धि बढ़ि गेलै। ओहि बहुत पोता सब जे केलकै ने से बड़ नीक काज करि कऽ गेलै, लेकिन आइ तारीख से जे अगर कोनो घट घर घटकेतै तऽ हम अपना बेटीके असगरमे नहि देखऽ देबै। जे पूछैके रहतै से सामनेमे पूछतै आ ओकरा हम पूछबै, बुझलो? चल घर, चिंता नहि कर। ठीक छै, चल। बंहक पोता सब बड़हन झटौना टाटी वाला फौती वाला हे। बाबू हमर कता चलि गेलै? सार हमर बाप कता गेलै? ई सार बुढ़बा याल घट कैती करेला, हमरा छोड़ि के कतऽ भागि गेल से नहि जानि। बाप रे बाप! अरे वाह, ई बुढ़बा के देखियो सार के, यहाँ पर नुकायल है डरपुक्का। वाह, निकला ना, कोना में कथी नुकायल छ? कोना में नुकायल छ? हैं? हाँ। की बोलो? तू भाग के नहीं ला ओतऽ से? तऽ हम की करतियै रह, बाढ़ि खतियै रही अवस्थामे? मारि खेतियै रहे? हाँ। मतलब हम मारि खाउ तऽ बड़ नीक, तू मारि खेता तऽ बड़ खराब। तू तऽ जुआन जहान छी, हाँ। जुआन जहान छी। आइ के बाद एहन घरकती करबे ला तू हम नहीं ले। तऽ तू ही- कल तू छोड़ ही। के कलिए ढोरी कन देखाबे ला कि चारि तोरी के मारि मारलक, कनपट्टी में एक चटकन घींच के मारलक। तब साबुदिन ढोरी जे देखबी तऽ मारे ने खेबही। तऽ शादी बियाह बेर बेर होय, कहले बढ़िया से ओकरा देख लेबै तऽ नीक रहतै ना, आ से हमरा मारि बैठल। ओकर माइयो मारलक, ओकर बाबुओ मारलक। अपना मिथिलामे ओना चलै छै, तू ओना कए के देखैत रही। चल। आँय? आइ दिन के बाद हम नहीं बियाह तियाह करब। चल, हम कुमारे हाँ, चल। रह पड़ल, चल। चल।